अखने जँ नहि देबै ने एक साँझ खाय लेल तखन अहूँ कहबै, एतुका लोको सब कहतै दिअरके दुख दै छी। ठीके तऽ कहै छी। आइयो खेनाइ लऽ कऽ देलियै हँ से खेनाइ अहाँके गिज मथि लेलक हँ, फेक देलक हँ। हँ, कि ओहिमे पैसा नहि लागै छै? ओकरा मुर्गा खायके मोन करै छै। हँ, कतऽसँ हम रोज मुर्गा आ माछ खुएबै यौ? रहत तखन ने। अहाँ ओतऽसँ गिन गिन कऽ पैसा पठबै छियै। हँ, आ ओहि पैसामे हम रोजके मुर्गा माछ लेल जे करै छी ड्रामा, कतऽसँ खुएबै हम? हँ, चलू राखू अहाँ फोन। दऽ दैतियै नहि कहै नहि छै जे पैसा। हँ, एगो में दूगो लगा के कहियो ना, फोन कऽ कऽ के हँ, तऽ कहियो। कहबै नहि तऽ? हँ। कहबै नहि? हँ। एगो में अहाँके दूगो। किया देह जरैया? हमरा दे हमर घरवला हँ, छै तऽ देह हमरा बतियेबो जरबे नहि ने करत। अहाँसँ पूछे अहाँके कऽ कहै कोन झगड़ा केलहुँ? खाना फेकलहुँ तऽ एगो में दूगो लगा के कहै छी हमरा हमरा बारे में। किया फेकलियै खाना? ओ जे खाना गीज मथि कऽ जे फेकलियै, नहि खायके छल तऽ पहिले अहाँ निकालि दैतियै तऽ हम तऽ हँ, तऽ खा अहाँके लैतहुँ। चालि पे, अहाँके चालि से हम कथी के हमरा चालि पड़ी? कथी के चालि पर? अहाँके मुर्गा खाय लए हम पैसा देब तऽ बड़ नीक। नहि। माछ खाय लए पैसा देब तऽ बड़ नीक रहत तखन ने देब। कथी अहाँके रोज रोज मांगे छी? आँय? तैँ ने रोज रोज नहि मांगै छी। 8मो दिन बनेने रहियै, नहि बिसरि गेलियै? 8-9 दिन भऽ गेलै, रोज रोज नहि बनाबै रोज छी रोज से। ओ खाइ छै बौआ यौ, जे अपन कमाइ पर मे रहै छै ने से। हँ, तऽ हमरा नहि नीक लागै है, खा खा के थेथर नहि हो नीक गेल बा। लागैए तऽ दालि भात, दालि नहि भात नीक लागैए तऽ हमरो नहि नीक लागैए। अपन घरवला हमर ओतऽसँ देह धुनि कऽ पैसा पठायत, अहाँके ओकरा हम हँ, तऽ झाड़ू मारू करब? हँ, तऽ भैया के तऽ मती बुझलहुँ कऽ लै ने? छियै सिखा पढ़ा के हमरा हँ। हँ, तऽ करबै ने, करबै ने मती। जेना भैयाके केने हँ, छी, तऽ जेना अहाँके जेना नहि ने कहबै केने तेना छी। तेना। हँ, हमरा किया अहाँके नहि ने हमरा किया आइ करब? अहाँके करबो की करब? हम तऽ बाहर लऽ कऽ हँ, ज्यादा मुँह नहि लगबै छी अहाँके। ज्यादा मुँह नहि लगबै छी ने तऽ हमरो नहि शौक यऽ से मुँह लगाबैके। अहाँके तऽ कनि मुर्गा लेल नहि कहि कहि दै छी तऽ अहाँके बस। रातिमे आयब ने तऽ अहाँ लेल मुर्गा आ पराठा बना कऽ रखने रहब, खा लेब गरमे। हँ, तऽ वही पता चलि जायत ने। दोबारा जे बनेबै तऽ बर्तन तर्तन फोड़ देब ने। देखबै ने बर्तन फोड़ि कऽ। हमहूँ बाप देखै छियै रे। कोन बापक बेटा छै जे मायके दूध पीबै छै, बर्तन फोड़ि दै हमर छै। माय छल जिन्दा तऽ रोज खाइ छलै मुर्गा मसल्लम सब। किया तऽ मायके खा गेल। हँ, हम खा गेली, हम खा गेलियै मायके, हम खा चलि जाउ गेलियै। मायके संगे। सब अहींके कारनामा हँ, तऽ छै। मायके झगड़ा जे संगे करै चलि जाउ छी। सारा पर वहाँ तक तऽ माय खूब खुआएत मुर्गा, बुझलहुँ? खा खा खाली पैसा जमा करब, अपना जे केना मन होय तऽ रंग बिरंग के हँ, तऽ खरीद लै करब छियै। नहि, अपन घरवलाके कमाइ पर करै हँ। छी। हँ, करब आ नहि ओहिमे से तऽ? कनिका पैसा दे देबै अहाँसँ तऽ पूछि घटि कऽ जायत। जाउ, अहाँसँ पूछि नहि, कऽ। घटि जायत अहाँके। कहियो भेल हँ जे कमा कऽ दऽ दै छी 500 रुपैआ? कहियो एगो रुपैयो ए, जानै तऽ छी कमैतियै तऽ हम अहाँके? अपने जरमे हँ? रखतियै, देखतियै कहियो ने। एगो रुपैयो जानै छी? बैसारीमे जे दै छी ने खाय लेल भात दालि तरकारी, सेहो बहुते दै छियै। हँ। राति कऽ ओहो नहि हँ, तऽ दै। नहि कमाइ छै एहि लेल हमरा धमकी दै छी, दुःख दै छी हमरा? हँ, देखियौ। हँ, तऽ कमाए जहिया कऽ। हम कमाए लगबै तहिया देखबै। हँ, लोक एनाहिते कहै छै। देखियौ कमाए कऽ, अपन कमायल पर। हँ, तऽ ई चालि चलन रहत तऽ एको रुपया नहि देब। हमर चालि चलन ठीके यऽ। अगर हमर चालि चलन खराब यऽ ने तऽ जाउ जतऽ चालि जाइके चलन नीक हुए। है से देवर के छोट हमर माने चालि, हँ, छोट देवर के दुःख दै हँ, छी। तऽ देवर रहतै छोट तऽ की ओहन जे रहतै तऽ की हँ। करतै देवर के? आरती उतारतै? कथी अहाँके हँ? कह दै छी? आँय, माने कनिका आरती मुर्गा नहि मांगि लेलहुँ उतारतै? बस। मुर्गा खेती। हँ, ज्यादा बहस नहि करै खाय छी। लेल दियौ तखन बड़ नीक मुर्गा अपने माछ, आ नहि होटल मे दियौ तखन हँ, होटल मे खेबै कमा जाउ के, ने देखियौ देखै छी हम केना नहि कते खाइ दिना छी। होटल मे खाइ छी से।